दै लए भोट एबरी तऽ मारबनि कोहनिया। किया तऽ एते तमसायल छियै, मारबै ने किया? हँ, मारबै नहि, भोट लै लए तू आ काज करै लए के जीतल भए जाइ छै। आ इंदिरा आवास जे दै छै तऽ कहै छै 30,000 रुपया गरीब लोग कतऽसँ देबै? 7 नम्बरमे जे देखबै गली तेहन हालत छै से हमरा आरके चलल नहि यऽ, एतेक पानि रहै छै। आ तब ओ आसद कहै छै जे हमरा 30,000 रुपया लए तऽ तोरा घर देबऽ, तब तोरा बाथरूम देबो। देख रहल छियै जे हाथमे चप्पल लऽ कऽ के कोन तरहसँ एहि तरफसँ निकलि रहल छथि। तऽ ई अगर कोनो जनप्रतिनिधि आबि कऽ जनताके बीचमे नहि देखथिन तऽ आखिर एकर ठेका के लेतै? लाइन हटा दिअ, हमरा आरके मोटिये तेल चला दिअ, डिबिये बारि कऽ काम करब, सुतब बैठब, गरीब लोग छी, नहि यऽ पाइ, कतऽसँ की करब? ले दुरिया। भरि जंग डाँड़ पानि छै, भरि डाँड़ पानि छै अङ्गनामे से, आओर अथी कए दिअ हमरा आरके। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन नगर निकाय के जे चुनाव आबऽ वाला छै, जे 10 तारीख के पहिल जे चुनाव के छै फेस छै, से 10 तारीख के छै। और ताहि लऽ कऽ जे छै से हमसब हर नगरी जे शहरी जे क्षेत्र छै, जे नगर पंचायत में छै वा नगर परिषद में छै या नगर निगम में छै, ओकर सबके की स्थिति छै या ओतुका जनता के की समस्या छनि से देखऽ लए जा रहल छी और अपनो सब तक ई चीज के पहुंचा रहल छी। ताहिमे हमसब एखन मधुबनी जिला के घोघरडीहा नगर पंचायत में छी। बता दी कि एकरा एहि जगह के किशनपट्टी कहल जाइ छै और हमसब वार्ड नंबर 6 में छी। तऽ आगू चलै छी जे किछु एतुका जे जनता सब छथि, अपने सब देख सकै छियै। सहयोगी से कहबनि कि कनि जे मुख्य सड़क छै तकर की स्थिति छै से अपने सबके देखेता, जे नगर पंचायत में रहऽ के बावजूद और आइ नहि शायद कै साल से ई नगर पंचायत में आबि रहल छै और ताहिके बावजूद जे एकर स्थिति छै से अपने लोकनि देखे रहल छियै। ई मुख्य सड़क छै, एहिपर से हमेशा जे छै सैकड़ों में लोक के यातायात छनि और ताहिके बावजूद जे स्थिति छै से अपने लोकनि के सोझा अछि। हमसब एतुका जे स्थानीय लोक सब छथि हुनको सबसँ बात करब। ताहिसँ पहिले कनि मुख्यमंत्री के जे नल जल योजना छनि, जे हर घर नल का जल पहुँचेबाक जे वादा मुख्यमंत्री केलखिन सबसँ, और पेपर पर ओ योजना एकदम अप टू डेट छै जे सबके घरमे नल का जल पहुँच रहल छै और एकदम शुद्ध पेयजल, मतलब कि पीबऽ लायक पानि हुनका सब तक पहुँच रहल छनि। लेकिन जे स्थिति छै से हर जगह इएह छै, पाइप कतौ अहिना ठाढ़ छै तऽ कतौ टोटी लागल छै, लेकिन कतौ पानि जे छै कतौ सुचारू रूपसँ शायदे कोनो पंचायत, शायदे कोनो वार्डमे चलि रहल छै, बाकी हर जगहके इएह हाल छै। हम कोशिश करै छी जे जनता सब छथि, जे एतुका स्थानीय लोक छथि, हुनका सबसँ बात करी आओर जानी जे नगर पंचायतमे रहऽके बावजूद कोन तरहक सुविधा हिनका सबके भेट रहल छनि या फेर की समस्या छनि। की समस्या छै काकी अहाँ सबके? यही सब चाची, अभी बहुत दिक्कतदारी चलैया, बुझलियै? पानी उनी पड़ैके व्यवस्था नहि यऽ। ई सब पानीके व्यवस्था कनि बना दियौ अहाँ सब, इहे बहुत अहाँ। मतलब नाला नहि छै? नाला नहि छै। हे देखियौ जे हमरा सबके कते परेशानी बढ़ छै रास्ता पर। भरि जाइ छै घर? पानी बहुत भरि जाइ, एक एक डाँड़के पानी छै, हमरा आरके डूब रहल छी। तनि आगाँ बढ़ि कऽ देखियौ जे बहिन जी, जे कते सामान हमरा आरके। आवास योजना में पाइ भेटल छै घर तर लए? नहि, हमरा नहि भेटल छै, नहि। फॉर्म तॉर्म भरि कऽ नहि देने छी? नहि नहि, देने छियै, सबटा मिलल नहि छै। कतेक दिन पहिले से देने? यही वो 3 साल पहिले से। 3 साल से देने छियै, नहि भेटल? नहि मिलल एखन बहिन जी, कुछ नहि, बुझलियै? बहुत हमरा सबके परेशानी बढ़ि रहल। नगर पंचायत के जे अहाँके चेयरमैन छथि से आबै छथि कहियो इम्हर देखऽ लए जे समस्या की छै? नहि नहि, कुछ नहि। कहियो नहि? कुछ नहि, कभी नहि। आ वोट काल मे आबै छथिन? आ वोट काल मे आबैया, जे जेहो बड़का छै सेहो, जे छोटका लै लए भोट एबरी तऽ मारबनि कोहनिया। किया तऽ एते तमसायल छियै, मारबै ने किया? हँ, मारबै नहि, भोट लै लए तू आ काज करै लए के। यही बहन जी। सही बात छै। और विश्वास कऽ के जे छै से लोग वोट दै छै, ताहिके बावजूद 5 साल मे एको दिन नहि एलै। नहि, एको दिन नहि। कोनो चीजके समस्या यानी कि जेना भए रहल छै से सब कोनो ई सब बहिन सब ताके नहि छै, कुछ नहि, नहि कोनो हेस हेस नहि। जेनाकि अभी नाला बना दियौ, चलेके लिए व्यवस्था बना दियौ, बस इतना ही, आर कुछ नहि। जे जे सामुदायिक काज छै से। हँ, जे जरूरी छै से बहिन जी। जीत जाइ है, घर ढुकि जाइ छै, ताहिके बाद कोनो जनता से मतलब नहि। कोनो जनता से मतलब। राशन कार्ड सब छै कि नहि अहाँ सब? हँ सर, एकरा आरके, हमरा आरके तऽ छै, एकरा आरके जकरा आरके नहि छै। राशन कार्ड नहि छै? एकरा आरके नहि। फॉर्म भरने छियै? कनि एतऽ आबि जाउ, आगू आबि जाउ। हँ, फॉर्म भरि कऽ देना छै, कह। फॉर्म भरने छियै? नहि, भरि कऽ देलियै, कहाँ भेलै अखनी। की कहै की छथिन, किया नहि बनि रहल? नहि बनि रहल छै, कहै छै 2 साल। कारण तऽ किछु बतबैत लगतै, 2 साल 1 साल लगत, अखनी नहि होत। 1 साल लगतै? हँ, से एखन बोलै नहि छै। बनलैए? हँ। तऽ नहि राशनो नहि भेटत हेतै? नहि मिलै छै, हमसब गरीब छी, कुछो नहि मिलैया। ओते जे प्रधानमंत्री द्वारा लॉकडाउन में देल गेलै फ्री वाला राशन, सेहो सब नहि भेटल? हमरा कुछो नहि देलक से मैडम, कुछो नहि। और की असुविधा छै या की अहाँके समस्या की छै? घर तर ला पाइ भेटल छै? नहि, घरो दुआर वाला नहि मिलल यऽ, नहि, कुछो नहि मिलल यऽ हमरा। घर द्वार नहि बनेने छै तऽ शौचालय बनल छै? शौचालयो नहि छै, शौचालयो हमरा कुछ नहि यऽ, शौचालयो नहि यऽ। तब कतऽ जाइ छियै तहन फेर? बाधे बन? छी, बाधे बन जाइ छियै सर, बाधे वृक्ष। कतऽ जेबै? दूर जाइ छियै, बहुते दूर जाय पड़ै। दिक्कत नहि होइ छै? हँ, दिक्कत छै, बहुत दिक्कत छै। आब एहिसँ केहन दिक्कत हेबाक चाही? बहुत दिक्कत छै। अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लए, शिकायत लऽ कऽ? शिकायत लऽ कऽ अकेले हम जेबै सर? सब जेतै तहन। दिक्कत छै, बजत देतै। की की दिक्कत छै अहाँके? लाला नहि छै, दिक्कत यऽ। कतऽ नहायब, कतऽ सोनायब, कतऽ पानि पियब एक चुरुक, तकर दिक्कत यऽ। किया, ओ नल नल जल वाला जे पानि छै से नहि आयल छै? नहि, ओ पानि कतऽ के व्यवस्था करबै? लाला रहतै तब ने ओहिमे पानि जेतै, से कहू। नाला नहि छै तऽ अहाँ सब ओ लगबे नहि? हँ, देना छै लेकिन चालू नहि केने छियै। पानिके दिक्कत यऽ। कतऽ निकास करबै? घर घर पानि चलि जायत, कतऽसँ की करब, कतऽ रहब? गरीब छी, आँय? बाल, हँ। वोट काल मे आबै छथि कि नहि? हँ, पैर पकड़ै लए। हँ, हमरे छी, जे छी से जे कहबै से करब हम। हँ, आ जीत गेल आ कह गेलहुँ कोनो कामसँ ओकरा मारबै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल, अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। अहाँके की दिक्कत छै? वृद्धा पेंशन नहि सब भेटै? चीजक दिक्कत यऽ, सब चीजक। बूढ़ छी, पानिमे। कथी के 20,000 रुपया? किया वोट जे पाइ पर से जीतल भए जाइ छै आ इंदिरा आवास जे दै छै तऽ कहै छै 30,000 रुपया। गरीब लोग कतऽ से देबै? 7 नंबर मे जे देखबै गली तेहन हालत छै से हमरा आरके चलल नहि यऽ, एते के पानि रहै छै। आ तब ओ आसद कहै छै जे हमरा 30,000 रुपया ला तऽ तोरा घर देबो, तब तोरा बाथरूम देबो। गरीब लोग आवास योजना में पाइ देतै तऽ पहिला पाइ देबऽ। आ नहि बल तल कुछो नहि। आ गरीब लोग कतऽसँ? एगो टाट के घर मे गरीब लोग रहै छै आ से तऽ कहलक कि 2 लाख रुपया। मैदान सब जरे नहि छै बॉल। जे लागल। हँ, सब कुछ लगल है, नहि देना है बॉल तल आ जान सब पर बिजली बिल भरि अथी अथी कए देना है। कोन कहाँ सिस्टम जे केलकै से वाला के स्मार्ट मीटर जे लागि गेल। हँ, कोन कहाँ अथी जे लगलै, गरीब दुखिया कतऽ से भरतै? खाय खाय बगैर मरै छै आ ओहिमे कते भरतै? आँय, अन्हारमे बूढ़ सब कतऽ रहतै से कहू तऽ? नहि छै तऽ लाइन नहि दिअ, हमरा आरके गरीब लोग कतऽसँ लाबब? ओते ओते पाइ जे उठि जाइ छै। हँ, ओते ओते पाइ आ तेल हटा देलक, से कहू। बिजली बिल तेहन मीटर बैठा देलकै, 2-2 हजार रुपया 5 दिन मे लगै छै। गरीब लोग कतऽ से भरबै? आ तब ओहो लाइन जहाँ पैसा भरबै छै तऽ लाइन रहै छै, आ नहि पैसा भरबै छै तऽ लाइन कटि जाइ छै, अन्हारे मे रहै छै। स्मार्ट मीटर वाला। हँ। इहो एकटा दिक्कत भऽ गेलै। मुसलमाने से वोट जीते ही, मुसलमाने से। हँ। नहि, नहि देबै आब? नहि। किया? अहिना दिक्कत। हँ, दिक्कत। पर पेशाब करै लए आन्हर लोक छी, पानिमे एते हेल के जायब, कतऽ खसब, कतऽ पड़ब, केना कऽ चलब? देख सकै छी अपने सब जे हिनका सबके जे शिकायत छनि से अपना जगह पूरा सही छनि। हालांकि एकटा ई नव चीज छै जे स्मार्ट मीटर वाला जे दिक्कत छै से हर जगह भऽ रहल छै। स्मार्ट मीटर लगा देल गेलै आओर एक के दुन्ना जे छै से बिलो आबि रहल छै। आ ताहिके हटा कऽ अगर नगर निगम वाला बात करी तऽ जाहि वार्डमे जाइ छी ताहि वार्डमे सिर्फ समस्या छै आओर लोकक जे दिक्कत छनि तऽ तकरा नहि जानऽ लए कहियो केओ आबि रहल छथि आओर नहि कोनो चेयरमैन जे बनि जाइ छथिन, जे पद पर बैसै छथिन, ताहिके बाद जनताके बीचमे आबि कऽ हुनकर दिक्कत कहियो नहि पूछै छथिन जे अहाँके की दिक्कत भऽ रहल अइ या फेर कोनो समस्या छै तऽ तकर निवारण केना हेतै जनता अहाँके वोट दैत अछि आओर जनते अहाँके जे छै से ओहि पद पर बैसाबैत अछि की समस्या छै दीदी समस्या ई छै मीटर लगा देलकै कोन कहाँ आ आबै छै एक महीनामे 2000 बिल आदमी केना करतै आइ तऽ 3300 रुपैआ मजदूरी कमा रहल छै दोसर नाला नहि छै पानिके दिक्कत एते भए रहल छै गैर बात सुनि रहल छै अपने अपने लड़ि रहल छै आदमी की करतै आदमी परेशान भए नाला रहल छै। नहि छै या ई सब अहाँ सब जाकऽ कहने रहियै ने चेयरमैन कहै छियै चेयरमैन के वार्ड के कोई सुनवाई नहि छै कोई सुनवाई नहि छै वार्डो की नहि कहै सुनै छै ओ सब कोई बूथ में बाते नहि बुझि रहल छै कोनो सुनवा नहि लए रहल अपन जा रहल छै जीत गेलै अपना घर जा रहल छै बात खतम छै वोट काल में सिर्फ आबै छथिन छै। पार एकटा कागतो जे एकटा जाइ छै कोनो अथी करबै लए तऽ नहि कए दै छै ने चेयरमैन कए दै छै ने वासद कए दै छै कोई नहि कए दै छै की कहै छथिन कि हुनकर तऽ काज छै जाओ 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 से बादमे आयब जाओ जाओ घुमि कऽ आयब आ पैर उनटले पकड़ाब छै हमर पैर पर वोट लए लै छै हमरा कुछो नहि करै छै कुछ नहि करै छै हमरा आरके कुछ नहि कतऽ छी घर तक नहि देलक हमरा नाला के बनल कल कल के पानि खत्ता खातिर लोक सब गाइरो सुनि लै छै लोकमे पानि जाइ छै तऽ आ तब की अथी करै छै। अहाँके की दिक्कत छै पानि बहि कऽ जे पानि भरि जाइ छै से तऽ नाला दुआरे आओर नल जल वाला पानि आबै छै अहाँ सब तऽ बहेबै कतऽ कल के पानि कतऽ एते दिक्कत होइ छै तऽ बहेबै कतऽ कहियो नहि एलै की लाइन कहाँ काटि कऽ लए जेतै आ बिजली बिल लाइन हटा दियौ हमरा आरके मोटिये तेल चला दिअ डिबिये बारि कऽ काम करब सुतब बैठब गरीब लोक छी नहि यऽ पाइ कतऽसँ की करब ले दुरिया हमरा भरि दे जंग डाँड़ पानि छै भरि डाँड़ पानि छै अंगनामे से और अथी कए दिअ हमरा आरके बुझलियै ने? जाकऽ कहै नहि छियै कनि कनि देखियौ गऽ ने जाकऽ देखियौ ने ओही चिना ओतहि चलियौ ने चेयरमैन के जाकऽ बुझलियै चेयरमैन के की कहबै चेयरमैन के मोट भए जाइ छै बुझलियै नहि कए दै छै की कहबै मगर अहाँ सब जे एलियै तऽ कनि कए दिअ हमरा आरके डोहेले डूबै छी बाल बच्चा डूबैया सब किछु कह तऽ नहि देब लेकिन ई बात जरूर पहुंचा देब हुनका सब तक आओर ओहिसँ ऊपर तक कोशिश करब कियाकि हमसब नजरेसँ देख लियौ कनि हम लऽ लै छी ओ हम देखा दै छियै देख सकै छी अहाँ सब जे आओर हम सहयोगीके कहबनि कि कनि जे ई सब कहि रहल छथि ठेंगुन भरि भरि जे छै से पानि रहै छै कोशिश करै छी जा जे जाकऽ सेहो देखा दी आओर एतुक्का जे लोकमे जे आक्रोश छनि से अपने लोकनि देखबे केलियै कियाकि 5 साल एकटा बहुत बड़का कार्यकालके समय होइ छै जाहिमे कोनो भी पद पर बैसल जे जनप्रतिनिधि छथि से जनता लए बहुत किछु कऽ सकै छथि हुनका हाथमे बहुत किछु छनि जे जनताके की दिक्कत छै तकरा देख कऽ तकरा कमसँ कम हम नहि कहै छी कि अहाँ 100% जनताके खुश कऽ सकै छियै या 100% काज कऽ सकै छियै लेकिन अहाँ 50% काज जरूर कऽ सकै छियै देख सकै छियै जे एकटा चापाकल छै आओर ततऽ जे कोन तरहसँ ओ चापाकल डूबल छै आओर नल जलके तऽ कोनो अते पता एतऽ नहि छै जे देखेबे केलहुँ हँ जे पाइपके की स्थिति छै पर आओर घर जे छै प्रधानमंत्री आवास योजनामे जे जनता तक जे पहुँच रहल छनि से अपने लोगन देख रहल छियै जे ओतऽ टाट लागल छै ऊपरसँ एल्बेस्टर देल छै आओर घर जे छै हैया एतौ इएह स्थिति छै इहो घर सब तऽ घर कतऽ भेट रहल छनि या कागज पर जे प्रधानमंत्री आवास योजनामे घर भेट रहल छै या नल जल जे लोकके घरे घर पहुँच रहल छै तकर स्थिति हमसब अहाँ सब तक पहुँचाइए रहल छी हर वार्डसँ हर जगहसँ जगह जे छियै से गाँवसँ शहरमे बदलि रहल अछि लेकिन लोकक स्थिति नहि कतौ नहि बदलि रहल छै ओहिना छै मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर जाहिठाम ICU CCU NICU emergency operation theatre ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि हमसब वएह वार्डमे छी आओर लोकक जे समस्या छनि आओर एतेक छनि जे अगर घरे घर जाकऽ देखऽ लगियै तऽ शायद हमरा सबके वक्त कम पड़ि जायत आओर हमरा सबके आओरो आगू तक जेबाक अइ तैँ आओर लोकक इहो आस एकटा जागि जाइ छै देख सकै छी अहाँ सब जे एखन नगर पंचायतमे छै आओर बहुत सालसँ छै ताहिके बावजूद जे छै एहि गली सबके या एहि रोड सबके कोनो पक्कीकरणके कतहु कोनो उम्मीद नहि छै आओर एतेक सालसँ नहि भेलैए। बता दी कि लोकके इहो आश जागि जाइ छै कि हमसब एलियै तऽ शायद हुनका सबके किछु भेटनि या हमसब किछु दै लए एलियै, लेकिन पहिले बता दै छियनि लोकके कि हमसब किछु दै लए नहि एलहुँ हेँ, लेकिन हमसब समस्या देखा जरूर सकै छी जे कतऽ की जे दावा चेयरमैन या नगर पंचायतमे चेयरमैन या जनप्रतिनिधि सब करै छथिन जे 5 साल हम काज कऽ रहल छी आओर तैँ दोबारा हुनका बनक चाहियनि, तऽ ताहि दावाके जे छै से ई जरूर देखा सकै छी जे जनता कते मानि रहल छै। एहि ई जे स्थिति अहाँ सब देख रहल छियै, एतऽ 50टा घर छै जे एतऽ बसल छथि आओर तिनका सबके जे आबऽ जाइके रास्ता छनि, देख रहल छियै जे हाथमे चप्पल लऽ कऽ के कोन तरहसँ एहि तरफसँ निकलि रहल छथि। तऽ ई अगर कोनो जनप्रतिनिधि आबि कऽ जनताके बीचमे नहि देखथिन तऽ आखिर एकर ठेका के लेतै? वोट दऽ कऽ एहिमे तऽ बहुत दिक्कत होइत हैत ने आबऽ जाइमे? हँ, बहुत दिक्कत। कहै तऽ छी जाकऽ अहाँ सब नहि कहै छियनि? पोरका किना इएह मे एगो बच्चा दीदी, हमर घर देखियौ जे केहन छै। हँ, हमरा घर पीछा छै, बड़ मुसीबत छै दीदी। आ कागज जमा भेल छै, हमरा सबके कोनो उपलब्ध नहि छै। कहै की छै? कहै छै ने ई जे बोलू कि से हम की जाने गेलहुँ, हमरा सबके कोनो पता नहि यऽ, जे करत से ऊपर वाला करत, हम नहि जानै छी। नहि, से सब कहै छै। हँ, कहै छै हमरा सबके नहि पता। तऽ सुनि रहल छी अपने सब जे जे दावा जनप्रतिनिधि सबके रहै छनि जे हमसब काज कऽ रहल छियै, तऽ ओकर जे प्रत्यक्ष प्रमाण छै से वार्डे वार्डे जाकऽ या जतऽ तक हमरा सबके पार लगैए ओतऽ जाइके कोशिश करै छी जे जनताके जे दिक्कत छनि से हुनका सबके सोझा आबनि कमसँ कम। ओना नहि तऽ आब हमरो सबके वाया मीडिया अहाँ सबके सामने आबय जे अहाँ की काज कऽ रहल छियै 5 सालमे। जनता अहाँके वोट दऽ कऽ ओहि पदपर बैसाबैए तऽ कमसँ कम अगर 50% अहाँ काज करबै तऽ अहाँके पैरदारी नहि पकड़ऽ पड़त जे हमरा वोट दिअ। जनता अहाँके अपने वोट देत, ओ अपने बुझतै जे ई नेता हमरा लए सही छथि, ई हमरा लए काज कऽ रहल छथि। अहाँके पैर पकड़ऽके बिल्कुल जरूरत नहि पड़त। ओहि कालमे जतेक पाइ खर्च करै छियै तकर आधा पाइ अगर 5 सालके कार्यकालमे जनता पर खर्च करबै तऽ ओ पाइ नहि खर्च करऽ पड़त जनताके, ताहि टाइममे घूस नहि देबऽ पड़त जे हमरा वोट दिअ। तऽ जरूरी छै अहूँके बदलऽके आओर अहाँ सबके जे काज छै ताहि पर ध्यान आकृष्ट करऽ लए हमसब रोज आओर हमसब लगातार एहि मिशनमे जारी लागल रहै छी जे लोक तक पहुँची आओर हुनकर जे दिक्कत छियनि से अपने लोक धरि पहुँचाबैत रही।